कतऽ चलि गेलै अङ्गनामे सब? कनिया, हे कनिया, सुतल छै। आब की करियै? भूख तऽ बड़ी जोर लागल छै। पेटमे की भऽ जाइए हमरा, जखन तखन ममोरा दिअ लगैए। जा रहा है, जा रहा है, बाप रे बाप रे बाप, कतऽ जाओ? एहिमे हेक दै छै। कनिया सुतल छै। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, की भऽ जाइए हमरा? लगैए डॉक्टरसँ देखबऽ पड़त। तैयो लगैए भीतरमे छेबे करै। अच्छा, कोनो बात नहि। कनिया, हे कनिया। हाँ बाबू। ए सुतले छा? बाप रे बाप, देख तऽ रौद कतऽ आबि गेलै, एखन तक सुतल छै। ए कहू तऽ, जर जनानी के ई काज छै? कनिया बहुरिया भोरे उठै छै, चौका बर्तन केलक, खाना बनेलक, भूखसँ हालत खराब अछि, आ तो एखन तक से सुतल छ। के मन नहि ठीक लगै छलै, कतौ ना। कहलियै कि जल्दीसँ कने पहिने चाह बना कऽ दे। हाँ, चाह बना कऽ दे। लबा लबा। चाह बना के? हाँ, जल्दी जोड़ा। चाह मांगे। की भेला? जारनि नहि छ? ई चूल्ही में की गन्हाइ छै बाबू? गन्हाइ छै? बाप रे। चूल्ही मे? लगै छै कोनो चूल्ही में झाड़ा फिर देने छी। हैं? बाबू भोरे भोर रोड पर निकल छलखिन ना? है, बाप रे, कनिकबो आइ काल्हि के कनिया बहुरिया के ठोर कते लबर लबर करै छै। तऽ अंगना में के चूल्ही में ओ हक देतै? है, हम तऽ भोरे उठै छी, चलि जाइ छी दिशा मैदान, उम्हरसँ कऽ कऽ अबै छी। कहलियै जाइ चौक पर चाह पियै लए, नहि गेलहुँ। कहलियै जाइ छै कनियाके कहबै घरेमे चाह बनबै लए। आँय, हमरा पर इल्जाम लगबै छ? नीपल पोतल चूल्ही में आके ने के हक देलकै, ई की जाने केकरा पेट में कचरी ककरा भेल रही से नहि जान। आँय, के हगतै? हट, तऽ तोहू रहि सकै छ। फेर कहि दै छियनि। हमरा जे मुँह कहै छ सम्हार के बाजत बाबू, आँय। तऽ भूल जेबनि कि हम पुतोह छियै, नहीं हमर ससुर छथि। आँय, एना संस्कार हमर तऽ हम माय बाप देने हगलियै? है कि हम चूल्ही में झाड़ा फिराब? तऽ जरूर छोड़ा हक नहि हेतै। तो छोड़ा? छोड़ा हक नहि हेतै। बेटा? हाँ। बेटा हक हाँ। चूल्ही में? आँय? ऐ, तऽ बेटा नहि हकतै तऽ बाप हकतै चूल्हीमे? आँय, हम सबके संस्कार दै छै, हम ही हकब? कहू तऽ। कोनो ऐ, तऽ अंगना घर कतऽ हम हकि देलियै हौ? देखू ना। कतऽ हम बाबू हकि की कहै देलियै? छथि? रे बौआ, एलियै, देखलियै कनियाके सुतल छलै, उठेलियै, कहलियै चाय बना कऽ दऽ। आब चूल्हामे देखी केओ हकि देने छै। नीपल पोता हम ऐ। राते में बर्तन बासन सब कऽ के ऐ। चूल्हा नीप लै छियै से हकि दे दै छी। अच्छा, तोहर घरवाली कहै छौ? हाँ, यही तऽ नहि हकि देलखिन। ऐ, तेँ हम कहलियै कि हम जे हक नहि हेबै तऽ मंगलो ने हक हेतै। तू हम ना फसबै छ। हाँ। हम भोरे उठ के जाइ छियै उधर रोड तरफ झाड़ा फिरे ला कि हम चूल्ही में हगबै? ले। बुढ़बा के लगै छियै तोरा की? ऐ, हैं? तऽ तोहर बाप भऽ कऽ हम चूल्हामे हगब? एहन पाप करब हम? ऐ, वैष्णो बैरागी आदमी छी हम, ऐ, एहन काज के करब? के हगल के? की आइये, जाने गेलियै हम के सब तऽ हगल काम के? काज पर भोरे निकलि जाइ छियै, कब अहाँ घर में रहै छियै। ए, सुतल छलहुँ हँ। तू चुपचाप रह ने। कहीं अहाँ तऽ नहि हेक देलियै? हम अपना बाप के लिए कहै छी, अहाँ के लिए कहै छी, हम नहीं देखियौ, देखियौ, हमर क्रिया के लखाइ छी। रे, कथी पूछै छी कनिया के? जरूर सार ककरो दोसर के काज छौ। दुश्मन सब लागल छौ घर पर हो। जकहा दुश्मन कट्टी सब के धिया पुता खरुबा खरुबी सब केकर अनेरुआ ढेरुआ सब आके ता पर हेक देलक एक से ने दू जान दिन- चुनी। धिया पुता के एक काज दू छै। दिन उ बोरा भैया नहीं छथिन? हाँ। उनके बेटा जे छै से गुल्ली फेंका गेल रहे अपना अंगना में तऽ आयल तऽ रहे। हाँ, जरूर हेतौ। आ पता हमरा चलि गेल, आब हमरा पता चलि हाँ। गेल। ओकरे बेटा हगलक हन चूल्ही में। बोरे के बेटा हगलक ओकरा सिवा हाँ, कोई हाँ। नहीं हगने होते त वएह हगने हेतै। कोई नहीं हगने होते ओकरा सिवा। वएह वएह हगने हेतै। हाँ। जोकरा घर जो हाँ। ओकरा घर जो ओकरा बहू के बक पकड़ के लेने आ। आ गारि तारि नहि दिहक, सीधा पकड़ि कऽ नेने अबिहा। गारि देला से कथी होइ अच्छा, छै? यौ, ओकर बेटा। जे हमरा अंगना चलू। हाँ। अगना ना कबे हेक देल के चुपचाप चलू साफ करे, नहीं तो ठोट पकड़ के घींच नहीं है। हाँ। जाओ। अहीं जाउ ने। हम नहीं जेबै, तू जो। जाओ जाओ जो जाओ जो। बाप रे बाप, एती अथी हैं घर द्वार छोड़ के सब बारी बीच छोड़ के तब ई चूल्ही में हेक देल के जे पर खाना बनबै है। लक्ष्मी हुई है चूल्हा, ओही पर सब चीज पकवान बना के लोग खाइ छै, पूजा पाठ करै छै। ओकरा लखवा मारि देतै। अगर सियान हगने तो दिया पुता हगने तो तब तो कोई बात नहीं, आ बूढ़ पुरान हगने तो जर जुआन हगने तो कोरी फूट जेतै, बाबा सिर भर गाय जेतै, दऽ भर कऽ मुँह जेतै। खराब कर छै बाबू। मुँह खराब नहि मुँह नहि करबै। खराब करा। अरे पढ़ल लिखल संस्कारी लोग छ तू, हैं? लोग की कहते जे मंगला बिखिन बिखिन। ई जबरदस्ती मुंह में गा हाथ उंगली घुसा घुसा के गाड़ी अच्छा पर गेलै ना बजा आना आना रह बजा। क्या नहीं तो बाप रे बाप, की करू नहीं करू, ई घर में तो हमरा कुछ समझ में नहीं हो रहल की हो रहल नहीं हो रहल बा। अभागला कोन नहि छलै की भेलै? जा कतऽ जाइ छी बड़बड़ाइत? कतऽ जाइ छी? जाइ छी बोरा किया? अच्छा, की भेलै? ओकर बेटा हमरा चूल्ही में हाथ देत? हाँ? बोरा के बेटा चूल्ही में हाथ हाँ। देत? देखलियै हन? नीपल पोतल चूल्ही हम राते में हम की करै छी चूल्ही चौका करै छी, हमरा कोनो ननद या साउस या जे लूढ़ हंगामा सिखायत। हम की करै छी चूल्ही चौका बर्तन बासन सब राते में कऽ लै छी, भोरे हमरा घरवाला के रहैये ड्यूटी जाके। हाँ। आ लेट से अपन सुत के उठै छी, नाश्ता पानी कऽ दै छी, बुढ़बा अली नाश्ता मांगला तऽ उठलियै कहलकै चाय बना दिया, चाय बनाबे गेलियै तऽ भर चोता हक दै छै चूल्ही में। अरे तऽ बोरा के बेटा हगल केहन से अहाँ देखलियै हन? देखलियै ने तऽ की वएह हमरा अंगना में गेल रहै। अरे हमरा अंगना में एकटा बिलाइयो नहि झाँकी पार जाइ छै। सुनू ने, अंगना में गेल रहै तऽ झाड़ा फिरत नहि ने देखलियै हन, आ झूठे से बाल गोपाल के कैला आगि उठा ना, ना, हिनका कहऽ की चाहै छथि? आँय? की कहऽ चाहै देखियौ, छथि? हम किछु नहि आँय? कहब, ई कहऽ हिनकर चाहै छी धिया पुता जे हमरा अंगना में जेतै तऽ ओकरे नाम ने लगतै? आँय? अरे बाल बच्चा अंगना जाइ छै तऽ खेले ला गेल रहै ने, झाड़ा नहि ने फिरतै, से हाँ, पहिले ना कहू। खेलै छी धिया पुता से झाड़ा थोड़ी फिरै छै। कनिया एहनो हाँ? होइ छै दुश्मनियो से कोई झाड़ा फिर दै छै या दोसर के नाम हाँ, तऽ खसा दै दुश्मनी छै, सब वएह बुझलियै? फिरने होतै। से वएह बोरे के बुझियौ। बेटा गेल रहै, वएह गुल्ली डंटा ओकरा फेकाइ छै हमरा अंगना में तऽ वएह जाइ छै, वएह हक नहि होतै। जाइ छी बहक पोता के मोछ पर मुछ के अबै छी। देखियौ तऽ एहनो एहनो अन्याय होइ छै दोसर के नाम की भेल दीदी? देखियौ की होतै से कहू। पहिले जाइ छलियै हन, कनि नमक नहि छै तऽ गेलियै, कहलियै दोकान जाइ छी, सब्जी चढ़ा देने छी, रास्तामे भेट गेलै, ओ लेलियै नहि यऽ उ। अच्छा। आ उ ओकरा अङ्गनामे कहाँ दिन चूल्हीमे केतन हगि देलकै हन। आब उ नाम चूल्हीमे हगि देलकै? हँ, चूल्हीमे हगि देलकै हन। आब बताबू उ तऽ कहै छै कोन टीरा बोरा टीरी केलकै एना? अरे बोरा बेटा के नाम कहै छै, पहिले सुनब तब ने, से कहू पहिले। ये दुर्जा बोरा बेटा के नाम लै छी, ओकर बेटा हेबे है ये हन। उ झाड़ा फिरै छै, आँखि ए, से नहि अब- देखलकै हन। हम देखैत रह अगत्ती की करत, पन्नियो में हेगे के फेंकत रहत आ अच्छा। खेलत, कभियो लटका लटका के धल्ला मारैत रहै छै। आँय? लेकिन हम मनो केने रहियै झाड़ा भऽ फिर सकै। रहा पन्नी में लटका कऽ ए हाँ, फुचुक दल फुचुक फेकैत रहै मारत, छै, ढेला फेकैत रहै छै, खेलैत रहै छै। देखियौ भऽ तऽ सकै ओकरो बेटा हग नहि होतै। हँ, देखियौ हम नहि ए, ना- विश्वास केलियै हन, हम ओकरा कहलियै हन जे ओना की तऽ कहै नहि छै, कहब, झगड़ो करत। अहाँ देखलियै हन से कहू पहिले। देखलियै हन नहि दीदी, देखलियै हन न, हमरा अनुमान लगे है कि केने हेतै। जब अगत्ती देखलियै है नहि तब केना कहै छियै से कहू पहिले। बच्चा छै ने, बाल गोपाल के आगि नहि उठेबाक आगि चाही। नहि उठाबै से छियै, बुझै इएह छियै बात कहब। जेने हमर रुआ तेने अहाँके रुआ तेने ओहि बच्चो के रुआ टा छुटियो पिपरी के रुआ होइ छै, से बुझै छियै कि नहि से पहिले कहू। आ देखियौ आ नीक तखन नहि ओकर जकर नाम लगाबै टीरा टीरी छियै। केने होय, नीक आँय? नहि केलकै हन। आ गोरे के बुझलियै? जाइ छलै झगड़ा करै लए, कहलियै हन जे नहि कनिया, अहाँके जे मन फुरैया से करू, हमरा सबके तऽ नहि विश्वास होइया, बताबू। से कहू पहिले अहूँ ओकरे नाम। ये कहाँ गेलियै? ये बाहर निकलू ना, अखन धरि बात तऽ ठोठ में घाव भऽ गेल छी। की भेल? मौगी कहाँ यऽ? कनी बाड़ी उड़ी कनी तामै के छलै हमरा। की बाड़ी तऽ बाद में तामब, साग बाग करे के की ना भेल? ना, मौगी कहाँ गेल से कहू। मौगी कहाँ गेल हमरा कहू ने, मौगी से की मतलब है अहाँके? ना, मौगी के कहियो हमरा घरे जतै आ हमरा अंगना में हक के जायल अहाँके बेटा से पोछऽ पड़त अहाँके। ए, केहन बात बजै छी? केहन बात बजै छी? नीके बजै छी। हैं, अहाँ देखलियै ने से? आँय? हाँ, अहाँके बेटा हगने है। हमर बेटा गेल स्कूल। हम कहै छी अहाँके बेटा भोरे हगले है। हमर बेटा स्कूल गेल हम हन। कह रहल छी ना, अहाँके बेटा हगने है, पोछा पड़त अहाँके। बाप रे मतलब- बाप, हमरा अंगना के गुमंडल बना के धो देने या आ जकरा मन होते से हमरा अंगना में जाके हमरा झगड़ा घर में फिर लेटरिन देत। नहि छै? हाँ? हैं, हमरा घर में लेटरिन बनबे नहि छियै हम। अहाँके घर में लैटरिन या कि पैखाना या से अहाँ बुझू। मौगी के कहू घर में से निकला त गु पोछ के आत हमरा अंगना से, उ हम नहीं जानै छी ना तऽ हम दुहारी पर से उठ नहीं सकै छी। मौगी हमर गेलै साग तोड़ै लए। हाँ तऽ अहाँ चलू। फेर अहाँ तक बैठल छी। अहाँ चलू, एकटा की हम तऽ गोसाई घर में बैस जायब, अहाँके की बुझाइया? हाँ, अहाँके मतलब बेटा बिना के ई देखने- मजाल बिना देखने- अहाँके बेटा के ई मजाल कि हमरा अंगना में चूल्ही में है दाँत हाँ बाप रे बाप, ओ जुलूम चूल्ही बला। में अहाँ एते जे नाम हमरा बदनाम कर रहल छियै अहाँ देखू मौगी नहीं है ना बाजार हाट गेल है अहाँ कोदारी लिया चलू हमरा चूल्ही में हगले है अहाँ की करब काट के फेंक देबै हम एक दिन या तो माफ कर दे बेटा के दोसर दिन से सचेत कर ले हम बाड़ी में जाइ छी साग बाग करे ला ओ एहन नहीं होइ छै एहन नहीं होइ छै अहाँ चलू चलू अहाँ ई तऽ गूगल के जबरदस्ती पहिले के एगो हद होय। जबरदस्ती नहीं अहाँ के बेटा झड़ा फिर ले है चलू चलू लेकिन ई बात ठीक नहीं भऽ रहल है से बुझि ओ लिअ। ठीक नहीं भर जा हाँ? बेटा हगलक चूल्हा में बिना बड नीक देखने जे हमरा केलक बड नीक केलक बड़ा नीक केलक चलू चलू ना पहिने हम जाइले काम ना देख लियो ओ। अगर झूठा साबित भऽ गेल तऽ बुझि कथी? जाओ की हाँ, तो करब चलू से ना देख लेब हगले है कि ना हगने है नहीं कहै छी हँ गई बाल हो बच्चा गया तऽ घरे हमरा घरे बदनाम घूम कर रहल घूम के छी बड नीक आबै ने हमर काट बेटा के स्कूल से फेंका में- अगर पूछै छियै अगर काट नहि के हगने फेंका हो में कुल्हा दुखाइया तब बुझि जाओ अहाँ की करब से आ, की करब ए? पंचायती बैठा आ, देब की करब? की करब पंचायती बैठा हाँ? देब आ, आखिरी पंचायती बसाओ अहाँके बेटा बाहर अहाँ अहाँ बाहर। बिना देखने की हालत छै चलू हाँ? गु काटू नहीं कहै छी आबै स्कूल से ने तकर बाद अहाँ पता ओ, देब फिर जाओ दूध नहीं पहिले सीख- सुनथिन काका सुनथिन अहे ओतऽ ओना हम जाइ छी हमरा एहिठाम हँ सुनतब में आयल हन कि अहाँके कोई चूल्ही में हेक देलक हन हँ हँ है तऽ देलकै ठीके सुनलहक हँ बौआ हँ आब की करबै हमर अनुमान लगे है कि बोरे के बच्चा हक बटीरा टीरी बहुते है हमरो सबके शक बोरे पर अगतियो एक बुझाइए। नंबर के छै। हैं? आ नहीं नहीं एकटा बात कह ककरो चूल्हा में केओ जाके अरे हग के चले अगल बगल में हेक से देते बुझियौ तऽ। आ चूल्हा में कहू तो ओहि पर खाना बना के सब दिन लोग खाइ छै आ ताहि पर हमर पुतोह गेल छनि हुनका घसीट कऽ अनतै आ साफ करबेतै गेलनि हन ओ- हँ ओकरा हँ आगना? हँ हँ अच्छा। चिंता नहि कर की करबाक होइ छै धिया पुता पर कते पर कंट्रोल करबै भऽ जाइ छै ने जा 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 ठीक बाल बच्चा हक देने रहै तऽ केहन मन करै से कहू पहिने आ आ झूठा साबित देखियौ निकाल ने देखियौ बाप रे बाप ई तऽ छेड़ने है चलिए हाँ हाँ की बेटा जनमे छै हमरे चूल्ही में हो गेलै हाँ, हमरा सबके दुख हमरे दिया। चूल्ही में हो गेलै की अहाँ के दूरा दरवाजा पर गेलियै कहियो हो गेला मुँह ले ओकरा सिखा देने छै चूल्ही में जाके देला सिखेले छी अहाँ हम पर सिखा केने देने छी छियै। कहियो ई चाय पूरा पी दरवाजा के छोड़ के चूल्ही में हगबाबै छी साफ करू ई तऽ छेड़ने है हाँ तऽ पेट खराब है खेने होता कर आतर बातर तऽ हगने पेट खराब भऽ गेल हन कोदारि से होबो न करतै हाथ से साफ करू बढ़िया से जल्दी करू पूरा जल्दी माटी लऽ कऽ हमरा नीपू। भानस करे के कते अच्छा से फ्री माटी से हम राते में नीप लै छी चूल्ही आ केना नहीं आके बेटा के देह में अगरा धो लेत पेट में कछबी भऽ जाए आ? कर दिया साफ ध्यान नहीं करू साफ करे है ना चूल्ही नहीं जे गाय हम फूटलै तऽ हम कुल्हा तोड़ देलियै हो बोहक पोता हाथ से साफ करू ना कथी कथी करी मट्टी दै छी मट्टी दै हैं माटी किया दै छियै आराम से हल्ला नहीं करू साफ कर दी हैं तोरा बढ़िया से उठाओ हाथ काटि के आ गोबर से गोबरी दियौ बेटा के हो गेल तऽ केना करै छै बाल बच्चा जन्मावे में जेना शौख दोसर लगै है गुह फेंक में जेना जे फटै है देखा जी हैं साड़ी में लागल तो मत बाप रे बा धरा गेल लेकिन की हाँ धरा गेल एकरे बेटा हगने छै हाँ। नहीं हगने होती तऽ केकरो बाप साफ दादी होतै साफ कर नहीं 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 आ सीखे नहीं हतै जे जाके हेक दिया ओकरा चूल्ही में तऽ हम उ नसीब मौगी छी कि साफ कराइए लेली नहीं कहै छी। बाबू कतऽ गेली बढ़िया साफ कर लिया गाड़ी नहीं देबे के जा गाय ना पहले नहीं कहै अरे पानी आन के पानी मार दियो गोबरी दिया नहीं है बेटा रहे तऽ चटबैती ओकरा से अहाँ सब हाँ। चटबैयो के छोड़ देली है गाँव घर में बाबू रहते एते जे- बाबू चोर पकड़ा गेलै पकड़लो हाँ पकड़ा गेलै बाबू अनला बेटा ने बोरा के ठोट बेटा में हाथ हगलकै, लगा हाँ। के- बोरा के बेटा हाँ। आ देखियो सुनत बाप रे ना, बाप ठोट में हाथ लगा के लऽ के एली है नहीं हाँ। अबै छल मौगी गेलै हाथ तऽ मौगी नीक केला एहि सब के लेल तोरा पूरा छूट छ केला बुआ हाँ। हाँ ठीके कहै छला जे एकरे बेटा हगले हेतै गाड़ी नहीं दे हमरा can बर के बात छी can बर के बात छी बढ़िया से एकदम पतला कऽ के चूल्ही पर जे लागल है सबटा बाप रे बाप आब ओहि चूल्हा पर माछे माउस बनेबै भात दाल थोड़ी बनतै कियाकि बाबू लहसुन प्याज नहि खा छथिन अरे बोरा रे सौंसे गाम में उपदेश दैत फिरै छी हाँ। हैं? हमर बेटा बाप रे बा हमर बेटा सन संस्कारी बाल बच्चा सब ओतबे नहि सैंतल अइ बाबू। रुपैआ जकाँ सैंतल अछि बाबू हैं? आब स्कूल से बेटा पूछे छी अगर नहीं हगने होत आ झूठा साथ भेल तब हम बता दब अहाँके सीखे ले तब छी हम बेटा समाज के के। बेकार करू अहाँके ओतबे आ तब ना। बेइज्जत करब सोचता आ तब धोती हम जे फाड़ देब अहाँके। देखियो रह गए तऽ पाछा में ठूस देतियो पछुआड़ा में तो जे दिन सब असली पता लगत आ ने जाओ ना असली पता पछुआड़ा में घुसे देब गाँव डंडा गाँव में जाके स्वच्छता अभियान के प्रचार करे साफ सफाई करो हाँ। साफ सफाई करो आ बेटा बेटी के सिखबे की हाँ, जो साफ सफाई करो हाँ। साफ सफाई करो आ बेटा चूल्हिए में में हागो। हां। आ, चुप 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 पोता। चुप। हाँ, भागले, साफ कर देलकै ना। हाँ, कऽ देलकै। आ, चिंता नहीं करू। आब खाना बनाओ, जे करे के हाँ, जल्दी करू। बनाओ। हमरा भूख लागल छल, बनाऊ बढ़िया से। साथ धऽ रहल गेल। बाप रे बा, हम तऽ बचि गेलहुँ। आ पेट पर कंट्रोल करब। आब एहन काज हम नहि करब कहियो। धरल गेलहुँ तऽ हमरा से जे दशा हैत से हेबे करत। आ कनिया। हाँ। खाना बना के नहि ने आबऽ। तरुआ चूल्हा पर खा नहि देबै बाबू। बनैहा, दोसर चूल्हा पर बनैहा। बाबू। नहि ने? तरुआ तर देबै। हाँ, कने तरुआ तरि दिहा। हाँ, तरुआ तरि दिहा। जाइ छियै खेत देखै लए, मसूर खेसारीके सबटा उखाड़ि देबै, सबटा अथी कऽ दै छै। की? कतऽ जाइ छथिन? की कहै छी, घंटी काका नहि है? जेना लगै छै झाड़ा तरफ फिर कऽ एलखिन अहाँ तऽ। झाड़ा फिर के नहि एलियै हन। तऽ? हमरा बेटा गेलै स्कूल आ नाम लग अहीं के बेर चूल्ही में हेक देलक। आब जबरदस्ती गेलै हमरा घर पर हल्ला करै लए आ पकड़ के जबरदस्ती हमरा लोलके हन जे साफ करू। आब ई बताओ। सुनथु ने, हमरो की कहै छै ललिया भेंट भेल छलै तऽ ओ हमरो कहलकै हन जे की कहै छै बोराके बेटा हमरा चूल्ही पर हेक देलक है, से ओकरासँ हम साफ करबेबै। हम कहलियै हन जे यदि अहाँ आँखिसँ नहि देखलियै तब अहाँ बच्चाके आँखि कैला उठाबै छियै? तऽ नहि, अहाँ हमरा कहऽ की चाहै छी? तऽ हम आब ओकरासँ लड़िती? हम कहलियनि जाउ, जे मन फुरैया से करू। बड्ड बदमाश छै ओकर पुतोह, की कहू, हमरा तऽ जबरदस्ती ठोठिया के लगल हन साफ करबेलक हन। आ तब हमरा आँय? उ नहि छै, कथी कहै छै फतेहपुर वाली करिकिया। करिकिया। हाँ, ओहो हमरा भेंट भेल छलै। आब बताउ। तऽ ओकरो कहलियै हन तऽ कहै छै जे ओ ढेला फेकैत रहै छै हिनका बेटा दिया, झाड़ा फिर लै छै आ पन्नीमे गाछ पर टांगि दै छै, ओहिमे दल फेकैत रहै छै, ढेला फेकैत रहै धिया छै। पुता तऽ बदमाश होइते छै। से लेकिन कहै चूल्ही छै। में हेक देना ई हमर बेटा कहियो नहि कऽ सकै है, बुझलियै? आँखिसँ देखथुन, आँखिसँ नहि ई देखलखिन, नहि हम देखलियै। आगि नहि उठेबाक चाही, लेकिन नीप देलखिन तऽ नीके काज केलथि, खराब काज से नहि तऽ केलथि। कहिए देलियै, लेकिन स्कूल से आबै तऽ हम पूछै छियै आ अपना ओ सब लड़का तऽ के। बुझै छथिन केहन बदमाश लोक छै, ओकरा सबसँ कोइ गाँव घरमे मुँह लगाबै छै? आँय, जे मुँह लगायत से ओकरासँ के जाइत बेइज्जती होइ लए, जाइत उतरबबै लए? ओ तऽ देखै छै सब प्राणी एके रंग। ठीक काम भेलै एहन काज केलकै हन? आँय, भेटे भऽ गेलखिन। की? एगो चीज कहू जे जखन बोरा बेटाके देखलियै ने जे ओ झाड़ा फिरलकै हन, तहन ओकरासँ पुछबेलियै कैला से पहिले? अहाँ धपा कऽ पकड़ती आ ओकरे बेटा रहितै तखन जे अहाँ पोछबैती तऽ ठीक काम करिती, आ ई नीक काम नहि केली। भऽ गेल बौआ, बजल बुझलियै अहाँके ने? जब तक ओकर बेटा हगल के नहि तऽ ओ साफ केना केलकै? आब देखियौ, आँय? जबरदस्ती जे ककरो ठोड़ी पकड़ि ऐसे कऽ पहले आनबै। हूँ एक बेर ककरो बेटा हेक देन रहै आ टाइल गुली खेले ला हमरा अंगना में अबै है तऽ ओकरे बेटा हगलकै हन, दोसर के हकतै? अहाँके आ हकतै ओकर बेटा तऽ साफ के करतै अहाँ? सुनू, अहाँके कनिया हम किया बौआ साफ करबै? हमर बच्चा हगतै तऽ हम कऽ देबै साफ, हाँ, बच्चा के तऽ ओकरो बेटा हगलकै तऽ साफ केलकै तऽ अहाँके केला करेजा फटै? देखियौ, हमरा किया करेजा फटत? अहाँ के? एहन बात नहि बाजल करू, झगड़ा वाला बात। हम अहाँ से झगड़ा नहि हाँ, करऽ तऽ चाहै अहाँ छी। हमरा से झगड़ा नहि हम करू, हम अहाँके अहाँ ई से झगड़ा कहै नहि छी जे करब। जखन देखलियै ने, जब अहाँके स्पॉट पर ओकरा पकड़लियै ने, अहाँ धपा कऽ ओकरे पकड़ि बेटा हगलकै, ओकरा बेटा सिवा कोई नहि हगलकै। तकर बाद अहाँ की कहै छै ओकरा से पोछेतै? ई अन्याय काम केलियै ने। अन्याय कोइ कहत आइये, अहाँके, हम जे नहि चूल्ही कहि पर रहल खाना छी। बनबै छियै, जे भनसा करै छियै, जीवन में खाइ छियै, आ जे चूल्ही पर हेक दे तऽ केहन मन होतै? तऽ ई देखियौ, ई तऽ हाँ? गलत काम भेबे केलै। ई जे केलक है से ई दुश्मनी से कोई काज ई लक्ष्मी केलक है, चीज होइए बुझलियै? चूल्ही, लोक के हेबे पूजै करै है। चूल्ही नहि रहतै लोक कथी पर खेनाइ कथी पर बनेतै? खाना खेतै? से पहिले कहू, लक्ष्मी जी तऽ छेबे करै जे आइ ओ चीज नहि रहतै लोक पेट में दाना कतऽ से पाँच काल्हि के डेट में अहीं के चूल्ही पर जे कोई हेक दे तऽ अहाँ बर्दाश्त करबै? नहि। अहाँ से बर्दाश्त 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 क्यों नहि करतै बौआ, लेकिन जखन देखती है तकर बाद ओकरे कहतियै। बेटा हगलकै तऽ ओ साफ केलकै। जाउ, जादे हमरा माथा दुखाइ जादे भूखाव नहि हम हमरा। तऽ आइ मिलते तऽ अच्छा। बड़ अहाँ झटक झटक के चलै छियै। की भेल ई बौआ? चुगली जे लगेने घुरछा सौंसे हमरा बेटा की मतलब अथी? भैया, हम ककर चुगली लगलियै? हाँ। हैं? हमरा बेटा के जे कहले जे झाड़ा फिर के टांग के ढेला फेंके छलै। ए, अहाँके जे मेझला बेटा है, उ तऽ पन्नी में है के के पेड़ पर टांग के दल्ला से मारैत रहै छै। ओ, हमे देखलियै हन। देखलियै, मनो केलियै तऽ हँ से कहै खेले छियै चाची। की तऽ ओकरा चूल्ही में जाके फेंक देलकै? ओकरा चूल्ही में हेक देलकै से हम कहाँ हाँ? कहब? हम ई कहब झगड़ा जहाँ लगा देलियै, आ ई बताओ। देखियो, हम बौआ झगड़ा नहीं लगेली, हम कहली कि बोरा के जे बेटा है एहन अगत्ती है, भऽ सके हेगियो सके है। ओ से अगत्ती कहली। हो बेटा है, हैं? अहाँ के चूल्ही में नहीं हेक दे, अहाँ के अंगना में जाके हेक दे तऽ ए, बढ़िया हमरा छलै। चूल्ही में किया बुझलियै? हकत? जहिया तखने हकत ठीक तहिया रहतै। तऽ ओहे ओकरा आब सिखा देबै हम, जो ई कड़किया भाभी के लग जाके हेक दे, ए, ओकरा चूल्ही में हेक दे, ओकरा कनि घर में हेक कहबै दे, आबै लए। ओकरा सोरा में हेक दे, पानि के ओकरा मारब दूरा में हेक बेटा दे। के। बुझलियै? पूरा पर मोगिया जकाँ करै मोगिया छै। मोगिया नहि छै, हम छियै झगड़ा लगा के जे से हमरा जे से जबरदस्ती हमर हम नाम जाके लेला, हम नहि कहलियै कि ओकर बेटा हगल के। अहाँ के कहलकै? के कहलकै? आब के कहलकै हम की जाने के एक तऽ कहलकै। भगवान कारिकल ठीक कऽ देलक। ए काली, जाओ जाओ। जाओ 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 जाओ, कारी जाओ। रोटी भऽ के जाओ जाओ। आ एक बार चुगली तुगली हमर बेटा के हम किया कहियो। चुगली लगायब? भगवान कारी कऽ के भेज देलक हन। कनिया, ए कनिया, नदी अङ्गनामे नहि छै, जखन जाउ तखन अङ्गनामे। ई की भऽ जाइए हमरा? आँय? अङ्गनामे आबिते हमरा एना किया भऽ जाइए? बाहर रहै छी तऽ हमरा नहि पेटमे दर्द करैए, नहि झाड़ा लगैए। लगैए एहि घर दुआर पर कोइ जादू मंत्र तक नहि कऽ देने अछि। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, डोलेमे है कि लगैए जेना पेटमे कोइ कऽ देने अइ डाइन जोगिनके की। घरमे आबिते हमरा हालत खराब भऽ जाइए। पानि नहि छै कनिया, बुझते कोइ दोसर आदमी हेते नहि छै। भने मौगी नहि छै घरमे। आइ फेर सार गोराके आ ओकरे बेटा फसतै। ई बुढ़वा बुढ़ौरा के देख, चूल्ही पर ह गई हई आ बोरा से हम साफ कर ले चूल्ही। आ करे छलिया, आ करे छलिया, आ हैं? ये बुढ़वा ई जाय चूल्ही पर खाना बनाबै छै, ओहि चूल्ही पर तू है के आ तब बोरा से हम साफ कर ली है। कहाँ गेली है, कहाँ गेली? देखियो बुढ़वा के, देखियो किरदानी। की भेलै? आ रंगे हाथे पकड़ल गेल। देखियो चूल्ही पर हेक देलकै जे छेड़ देने रे बाप। रे दाइ, बाप। ओहो दिन बुढ़बे हगने छल आ झूठे पूछ के बोरा के बेटा के नाम लगा देलियै। बाबू हिल, बाबू चूल्ही में हो गए चलैया। हाँ हाँ। ए बाप रे बाप रे बाप रे, रे रे बाप रे बाप रे। उठ। देखियौ ने, घुघनी खा के आयल छी कतऽ से, ओनाहिते छी, चना छिटकल भेटै रे दाइ। आ गन्हाई है केते रे बा, गन्हाई है केते। पचलो नहि छै, पचलो नहि छै। देखियौ ने, देखियौ ने, ई बादाम सब, बादाम सब देखियौ ने। रे दाइ रे दाइ, बाबू पेट में कछबी नहि भऽ जेतै? हगिते छलखिन तऽ कहि देतै ने कि हम चूल्ही में हगै छी आ हम घर पर आ सुतल छलियै। गाले माले जीते छले केते। हम है घर के पर उल्टा सुतल छलियै, जिनका डर नहि भेलै ने कहि न। आँय? घर में छलहक? तऽ घर में हम सुतल छलियै तऽ डर नहि भेलै ने कि अंगना में बेटी पुतोह रहै छै, चूल्ही में हगि देलखिन हँ ओहि दिन गोड़ नहीं में। बर्दाश्त भेलै, नहीं बर्दाश्त भेल कनिया। एक दिन घर नहीं जा बर्दाश्त होते लोग के। बेरी बेरी कथी है? रे बौआ, ये चूल्ही है कि कथी है? तो मैं जो हम झूठ नहीं कहै फेर छियौ। हमर के हमर के खेबा तू, हमर के खेबा घर? बाहर रहै छै तऽ हमरा किछु नहि होइए, मन एकदम टनाटन रहैए हमर। आ घर में अंगना में आबि के गलथारी धरै छै। पता नहीं। पेट झाड़ी पकड़ ले, पेट झाड़ी अंगना में। त आइ के बाद जे है तू अंगना में एबे नहीं करबा। हाँ। बोरिया बिस्तला दरवाजे पर जा। नहीं एबो। हाँ, एबे नहीं करिया। गले साफ कर। ई हम साफ कर सकै छी। आब तऽ किया जे हम साफ भेलै से करबै? भऽ गेलै। हम साफ करबै, हम तऽ आब हर चीज साफ कर रे सकै छी। बाउ हेबो, जन्म देने छियौ। ए जन्म दिन छ, जब ओहि अवस्था में रहता, गिरल पड़ल रहता तऽ साफे कर देते, लेकिन एते हट्ठा कट्ठा पैर पर ठाढ़ होकर तब जे चूल्ही पर हगबो ह तऽ के साफ कर? साफ कर। हम ही करी। साफ कर चुपचाप। अच्छा, कऽ दै छी, कऽ दै छी। करे साफ। धोतियोमे लागल छै की? धोती में नहीं है लागल, धोती में कतऽ से लगतै? अच्छा, तो साफ कऽ दै छी। साफ करा, हम पानी आनि दै छी। हाँ, नहि नहि, अरे बाप रे बाप, आइए पकड़ल गेलहुँ। आइ की भऽ गेल छल? आन दिन तऽ झटपटमे फिर कऽ भागि जाइ छलियै। छोड़ा सौंसे गाममे कहतै जे हमर बापे हगै छै, तकर तऽ कोनो इज्जत प्रतिष्ठा नहि रहत। रे बा, ला रे बौआ, पानि ला। ई चूल्हा फेंक दै छियौ। एक कथी देब? पहिले साफ कर, तकर बाद साइड में धऽ दह। अभी चूल्ही पर हम खाना बना के हम खायब, धसबो करत हमरा। धेने अनरस पकड़ने है, तेना छेड़ने है, नहीं पचे है तऽ कथी ला खा लै छ? आराम से कर, साफ करा। कनियाके कही कनि गोबर तऽ कनि नीक देतै। गोबर दखै ने, पहिले चूल्ही पर के साफ करा। आँय? चूल्ही पर के साफ करा। चूल्हियो पर। तऽ चूल्ही पर के के करतै? हगला तू तऽ साफ के करतै? हम हमर बहू साफ करतै। लेकिन बौआ, माय बाप के झाड़ा पेड़ा भऽ जाइ छै तऽ बेटा साफ करै छै ने। हाँ, ओते दिन तोर खराब नहीं भेल हन, अभी तोर दिन दिन नीके ह, जहिया खराब होतै तहिया साफ कर। बढ़िया से साफ करा, पोछा चोली के उठा के दऽ दऽ साइड में। उम्हर लेने जाइ छै, साफ कर। उम्हर लेने जाइ छै। बाप रे बाप, ई बुढ़वा बुढ़ौरा कते चलाक निकललै। ई चुपके से आबे आ चूल्ही पर हेक दे आ नाम दोसर के फैजा, गाले माले जीता, गायरो दे उल्टले। अब कनिया के कहिए साफ कर देतो। कोई नहीं साफ कर दे, साफ कर पूरा। आँय, भऽ तऽ गेलै। गोबर लऽ के पूरा निपा के ना। आँय? ऐ कतऽ गेलियै? हाँ। खाना पीना नहीं बनाबे चूल्ही पर, अलग से दूध आ ईटा धऽ के जोड़ के तब खाना बने। बुढ़वा के नहीं निकल जाओ बाहर। आ फिर अगना घर में तू नहीं है, जब अगना में आबते तोरा झाड़ा लग जाए तो दरवाजे पर रही है आ सामान दऽ दिहे तोरा खाना दरवाजे पर दे। अरे बाप रे बा, आइ पकड़ल गेलहुँ। भने है कब भागि जैतियै तऽ नहि पकड़िते रह। इज्जत प्रतिष्ठा सब चलि गेल, सबके नजरमे देखार भऽ गेलहुँ। आइ हमर पुतोहु ई तऽ सौंसे गाममे ढोलो पीतै जे हमर ससुरे हमरा चूल्हामे कहऽ गै छल। जाइ छी, हाथ धो लै छी।